जान लऽ ले तो कोई भतार गे, एगो दिल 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 एगो जा जा जा, जान लऽ ले तो कोई भतार। तो आइए हम मिलाते हैं ढोरबा जी से। ढोरबा जी, ढोरबा जी। यस। कुछ कहना चाहते हैं दर्शक बंधु से? दर्शक बंधु से हम क्या कहना चाह रहे हैं और क्या कहेंगे, अभी तो हम लोग शूटिंग में लगे हुए हैं। किस चीज़ का शूटिंग हो रहा है ढोरबा जी? वीडियो बन रही है सोना के हरवा बिही रे अरवा, वीडियो का नाम है, उसकी शूटिंग। देखिए दोस्तों कितने दर्शक बंधु सब हैं यहाँ पे शूटिंग देखने के लिए। हमारे डायरेक्टर साहब हैं जो शूटिंग करते हैं यहाँ पे, दीपक दीवाना जी। आइए उनसे हम मिलवाते हैं, उनसे चार बातें पूछेंगे, उनसे चार बातें पूछेंगे कि ये किस चीज़ का शूटिंग कर रहे हैं और क्या चीज़ बना रहे हैं। ये सारे स्टार सब जो रोज़ आप लोग के चैनल पे देखते हैं एंटरटेनमेंट इन लोगों का। ये हुआ सर। आइए सर, सर प्रणाम। नमस्कार दर्शक बंधु, हम सब अखन कॉमेडी वीडियो के शूटिंग कर रहल छी। अखन देख रहल छी हम सब शूटिंग स्थल पर छी और बढ़िया बढ़िया कॉमेडी बनायब अहाँ सबके लेल। और अहाँ सब चैनल के बस देखैत रहू और सब्सक्राइब कऽ लिअ, वीडियो के लाइक शेयर कयल करियौ। नीक नीक कॉमेडी ढोरबा कॉमेडी अपने सबके पास जाइए, चुना लाल जी के कॉमेडी जाइए। बस एनाहिते आगाँ से आगाँ बढ़ाओ और प्यार आशीर्वाद कलाकार सब पर देने रहू। सर अहाँके कते चैनल यऽ, सब चैनल के नाम बता दिअ दर्शक बंधु समझ जेथिन। हमर हरेक चैनल के link A M film production के नीचे डेस्क बोर्ड के नीचे में देल छै और अपने सब ओतऽ जाकऽ सब चैनल के सब्सक्राइब कऽ सकै छी और आगाँ से आगाँ वीडियो के देख नव सकै नव छी। वीडियो देख जरा घुमाउ ने मोटरसाइकिल। तऽ देखलियै अखन शूटिंग और कर रहल मिलाबै छी। और बस अखन मेकिंग चलि रहल यऽ, बनि रहल यऽ। ओकरा एहि तरफ घुमाउ। की भेल चुनालाल जी? आगाँ घुमाउ ने। चुनालाल जी कुछ कहबै दर्शक बंधु से? दर्शक बंधु से इएह कहबै कि रौदा सबमे देखै छियै कते परेशानी से बना रहल छी वीडियो। वीडियो अहाँ सब खाली देखैके नहि भूलब, हर वीडियोके अहाँ सब देखैत रहब। अहाँके बहुत फैन फॉलोवर है, फैन फॉलोवर की कहै लए चाहै छियै? फैन फॉलोवरके इएह कहबै कि हमर सबके वीडियोके मिस कखनो नहि करब, हमरा सबके वीडियो देखू आओर आनन्द लैत रहू। अखन अहाँ किस रोलमे छियै? अखन छी खबरीलाल के रोल में। खबरीलाल के रोल में देखलियै चुनालाल जी खबरीलाल के रोल में यह भूमिका निभा रहल हन खबरीलाल जी के। आइए एगो और स्टार से अहाँ से मिलाबै छी, ई फीमेल स्टार छथि फूफी जी। फूफी जी प्रणाम। दर्शक बंधु से कुछ कहै ला चाहै छियै? नमस्कार दर्शक बंधु के। कुछो कथी कहब? तेरी में कते घुसक फुसक करब। बंद करो ना अभी। नहीं नहीं बोलिए बोलिए। क्या बोलूं? कुछ भी दर्शक बंधु से आपको चाहने वाले बहुत हैं, फैन फॉलोवर बहुत हैं, बहुत देखते हैं आपको, पसंद करते हैं, उनके लिए कुछ दो लाइन एगो। बहुत बहुत धन्यवाद आप लोगों कहाँ गेलै ये कोनी? आओ तो बुआ सब इम्हर चलो, आओ आओ तो मैडम। अरे तो कहाँ? चलिए कोई बात नहीं, कहाँ गेलै हाथ? अभी बाद में कहेंगे, अभी कुछ नहीं कहेंगे क्योंकि शूटिंग में व्यस्त हैं। जो है तो हारे देखिए किस तरीका से समझाया जाता है और हार जो है गला शूटिंग बनाया जाता है। जो है आप लोग थोड़ा पीछे आ जाइए, खड़े हो जाइए तो आप लोग आइए। कहाँ गया वो बच्चा सब, कहाँ चला गया? सब आदमी भाग गया। जाओ तुम लोग भी जाओ, आप लोग है लड़ाई लगता। आइए इधर इधर जाओ ना, प्रपोज कर रहे हैं हमको। सब प्रपोज कर रहा है। खड़े होइए ना आप। मैं खड़ी हूँ। हाँ आइए ना जी, आइए यहाँ पर भी। इधर जो है सब आदमी रहिए। ठीक है, मिलते हैं फिर थोड़ा देर के बाद। यहाँ आओ आप। तो आओ मिलवाबै छी सब गोरा से, सब गोटे से। ऐसे रहिए, ऐसे गला में पहनाइए ना। गला में तो रही तो फिर चेहरे ढक जाती है। हाँ ये ऐसे करके। वहाँ जाओ कौन, वहाँ नहीं बोले, वहाँ जाओ। क्या लोग आश्चर्य लगा। ऐसे करके देख रहे। फोटो शूट चल रहा है दोस्तों, जो अभी कॉमेडी बना है उसका फोटो शूट। पोस्टर पोस्टर। उधर जाओ चुना वहाँ जाओ। फोटो शूट के बाद वीडियो बनेगा। इधर आओ, इधर। इधर पीछे रहिए, पीछे। इधर रहो ना लड़की, हमसे इधर सूर्य के पास। हाँ, कहाँ गया लड़का? इधर रहो ना, बाइक के पास में, इधर आगे, बाइक के आगे। चलो। तो देखिए फोटो शूट हो चुका है, अब थोड़ा देर के बाद वीडियो बनेगा। तो आइए हम लाइव वीडियो दिखाएंगे कि कैसे शूटिंग होता है और कैसे कॉमेडी होता है, किस तरीक़ा से समझाए जाते हैं और उसी तरीक़ा से एक्टर लोग उसका बखूबी अपना रोल निभाते हैं। तो चलिए, ये एक हीरोइन है इस एपिसोड का, फोफी जी, इनसे रूबरू करते हैं और इनसे बातें करते हैं। फोफी जी, फोफी जी मैम, एक मिनट, प्रणाम। नमस्ते, नमस्कार। अब कुछ दर्शक कहना बंधु। चाहते हैं दर्शक बंधु से? बहुत फैन फॉलोवर है आपके। नमस्ते, नमस्कार दर्शक बंधु। जेनाहिते प्यार दुलार दऽ रहल छी हमरा सबके, ओनाहिते हमेशा दैत रहब। हमरा सबके वीडियो हर रोज देखैत रहब और वीडियो के मजा लैत रहब। ठीक छै? चलू, thank you. चलू, चलै छी आगेके तरफ, आगेके साइड आ देखै छियै। देखियौ कतेक दर्शक बंधु छै शूटिंग देखैके लिए। सब फैन फॉलोवर छै ढोरबा जीके, चुनालाल जीके आ फोफी जीके। सब गाँवके लोक सब छै, शूटिंग देखै छथि। हँ दीदी, प्रणाम। हाँ। अहाँके केहन लागै है शूटिंग? बहुत सुंदर, बड्ड सुंदर। जे अपना मिथिला के परंपरा छै ओ सब देखबै छथिन, बड्ड सुंदर लागै छै। खूब नीक लागै है। बड्ड देख। अहाँके केकर एक्टिंग एक्टिंग सबसे ज्यादा नीक लागैया? एक्टिंग तऽ हमरा ज्यादा चूना लाल के नीक लागैया। ओ। इम्हर राधिका जी एलखिन हन तऽ वीडियो में चार चांद लगा देलखिन हन। वाह। हाँ, ताहि किया? चलते। किया किया लगैया? किया? राधिका राधिका जी जे छथिन ने, जे ओ पहिले जे ललिया छलखिन ओकरा लुक में ओ ओकर नजर आ रहल छै। ओ। वाह। ओहिके तऽ ललिया के तऽ पता यऽ अहाँके जे गलिया खराब भऽ गेलै, ताहि दुआरे ओ घर एहि बैठ चलते राधिका आबि गेलै ने। ओ चलू, आओर हमर जे कलाकार छै तऽ ढोरबा बाबू, ओ केहन लागि रहल छै? ओ तऽ बुझियौ कि सुपर हीरो बनि गेलखिन। ओ। हँ। तऽ हम चाहै छियै जे ओहि हीरोके लेल एक बेर ताली भऽ जाय सब आदमी संगे। देखलिए कतेक दर्शक बंधु छथि यहाँ पे, सब शूटिंग देखे के लिए यहाँ पे जमा छथि। उनका उन लोगों सबके शूटिंग देखे में बहुत नीक लागै छथि। ढोरबा जी के एक्टिंग, चुनालाल जी के एक्टिंग, फोफी जी के एक्टिंग सब लाइव देख रहल रहल छथि। तऽ आउ, हँ। रोकियो मेरा भाई साहब, पब्लिके नहि छथु, कलाकारो छथु। कएटा सिनेमा में काज केने छै ने वीडियो में। ओ कलाकारो छथिन, वाह वाह वाह। दीदी। हाँ। अहाँ तऽ बतेबे नहि केलियै कि अहाँ कलाकारो छियै। हमरा देखलियै हन अहाँ? हम तऽ नहि देखलहुँ हँ, दर्शक बंधुके साथ अहाँके देखलत हैत। चेहरा में पहचान आबैया कि हम छी ओहिमे। और कते दर्शक बंधु अहाँके कमेंट भी केलक हन, नीक नीक गाना गेलियै हन शादी विवाह के समय में। हाँ, हम कहै छियै जे ऐसन मौका कलाकार सबके मिलैत रहै। अहाँ सब दुआ आशीर्वाद दैत रहियौ ताकि नीक नीक हमसब मौका बौआ मिलतै। बौआ के ई जे केस कटेतै, मूड़न के हकार दऽ दियौ। हाँ, सब आदमी भोज खाइ चलि लए, आयब। भोज खाइ लए सब। नीक नीक गीत सुनायब। नौआ एतै आ बौआ के जब मूड़न करतै तऽ हम सब हाँ, आ मौसियो चॉकलेटी आयल। मौसियो, हाँ मौसियो। वाह। चॉकलेट। देखियौ। बस बनल रहू। की यौ बौआ? कते नीक छथि ग्रामीण लोग। आ इहो कलाकार छथि, इहो वीडियोमे काम केलखिन हन। तऽ चलू, देखियौ दर्शक बंधु से सब गोटे यहाँ पर छथि। की यौ, की हाल समाचार छै? ठीक छै यौ। वीडियो देखै छियै? केहन लागै ढोरबा जी के वीडियो? बढ़िया लागे है। ओ हे यौ, अहूँ शूटिंगमे काम केने छियै की? हाँ यौ, केन छियै। वाह, नीक लागल? ए, गर्दा लागे है। वाह। ढोरबा जी के साथ में काम करै छै। ई छथि 16 फटाका, इहो भी बहुत काम करै छथि 16 फटाका। दर्शक बंधु के कुछ कहै ला चाहै छी अहाँ सब? की कहबै? कुछो, अहाँ अहाँके भी चाहैया खूब दर्शक बंधु। चाहता कि सब अथी पर चैनल पर कमेंट लिखे। हाँ चलू, बढ़िया है। तऽ आउ, चलै छी आगेके आगेके तरफ आ देखियौ अलग लोकेशन पे जा रहल हन सब कलाकार। सब कलाकार आ सबके मिलाबै छी जहाँ पर मेन शूटिंग स्थल छथि, जहाँ पे घर छथि, ओ घरके हम सीन देखायब। जतऽके देखै छी अहाँ सब घरके सीन। देखियौ इएह घर छथि यहाँ झोरबा जी चुनालाल जी फूफी जी आ दीपक सर जे डायरेक्टर साहब छथिन ओ शूटिंग करै छथिन। इएह घरके लोकेशन छथि। आ एतऽ पे हर प्रकारके कॉमेडी बनै छथि जे जे कॉमेडी देखै छियै। लगाउ ने तऽ कहे बिना सर से पूछले नहीं लगेबे। लगा दियौ ने, तऽ पड़ले छै, कोनो लागल छै। सुनल सब अभी शूटिंग कऽ के एलखिन हन धूपमे, अभी कनि ठंडा रहलखिन हन, छायामे बैठके हवा खाइ छथिन, फिर शूटिंग करथिन। जे छै से ओ वाला कोन कट भेल छलै ओतऽ? बुढ़वा बुढ़वा आयल छलै। अहाँ तीनू, अहाँ तीनू जे छै से आशीके तऽ बैसबै मचान परमे आओर इसमे जे छै चौकी पर लेकिन ओहिके बाद हेतै। तीनू आशिक ओतऽ बैसबै, आशिक बनि कऽ एक दोसरके बारेमे कहबै। हमरो एहन दोस्त, हँ की कहियौ, आइ हम 15,000के मोबाइल अपना ओकरा गर्लफ्रेंडके गिफ्टमे देलियै। बस आब इन्तजार यऽ कि हमरा दुनूके कहिया बियाह हेतै। बहुत जल्द हम करबै दोस्त बियाह। सुन ने, बाजावला तोरा जान पहचान के हेतौ तऽ एगो पानि पीबै छी। बात करिहें जे छै अगर सस्ता सुविस्तामे भऽ जाय हमरा कहियो। कहतै रे पगला, तू ही कतौ बात कर, कियाकि तोरा तऽ बादमे हेतौ, हमरा तऽ बात क्लियर छै। आइए हम चेन दऽ कऽ एलियै। हँ पता नहीं क्या कहै। नहि, आइए हम चेन दऽ कऽ एलियै हँ। आ बुझ तते हमरा प्रेम करै छै ओ लड़की से किछु कहैके नहि। अहाँ ई कहबै तऽ फेर जाकऽ मनसुखाके डायलॉग हूँ कि बता छी तू चेन देलियै आ तू मोबाइल देलही 10,000 5,000के, आ हम तऽ 5 लाख रुपैआके खेती बेच कऽ ओकरा हार देलियै, हार देलियै हन। हम खेती बेच कऽ ओकरा हार देलियै हन। हँ की कहै छै, हमर तऽ विवाह बुझी पूरा सेटे सेट छै। तऽ पहिले ई कह, अच्छा तब देखी भगवानके शुक्र कि तीनू आदमीके बियाह लागि गेलो। अच्छा पहिले देखै छियै केकरे केकर बियाह होइ छै। कहतै ओ तऽ छोड़ तोहर, ओ तऽ छोड़ जे केकर कोन बियाह हेतै। हम ई कहै छियौ कि देखियौ तोहर बला कहाँ छौ, तू देखी रे कोन छै। तऽ मोबाइल पर मे तीनू एके गो के फोटो निकालतै, तीनू मोबाइल पर ओकरे फोटो निकलतै। देखियौ तोहर बला कहाँ छौ, देखी ने दोस्त हमर बला। आँय ई तऽ कॉपी छै, एकरा से तऽ हम हमरा शादी लागल छै। पागल भऽ गेलै ई, हमरा लागल छै। देखियौ रे तोहर दुनूके ई देखते पागल छी। एकरा तऽ 5 लाख के हार हम एकरे देलियै हन ने, एकरा से बात तऽ हमरा चलि रहल छै ने। है ई दुनू पागल छै, एकरा से हमरा प्रेम चलि रहल छै। ओ कहते हमरा प्रेम चलि रहल छै आओर ई कहते हमरा प्रेम चलि रहल छै। हूँ आ ओहिके बाद जाकऽ जे छै से की कहै छै सुनू। आ ओहिके बाद ई हमरा प्रेम चलि रहल छै, तीनू आदमी एना होइत। ओहिके बाद कहतै कि जे सुन बुझा रहल यऽ अपना सबके बेवकूफ बना रहल छै, चल चल। तीनू आदमी पूछे लै छै कि आखिर केकरासँ प्रेम ओ करै छै। आ तीनू आदमी ओकरा घर पर जेबै, ओकरा घर पर जेबै तऽ ओतऽ फुनिकबाके गाना चलैत रहतै, सोना के हरबा देले रे यार दिलको गे यार। हँ ई वाला गाना चलू, चलू आउ ई वाला सीन करू। तऽ देखलियै केना समझाबै समझाबै छथिन डायरेक्टर साहब सब कलाकारके। अब सब कलाकार अभिनय करथिन आओर दिखायब किस तरीका से कॉमेडी बनै छथि आ कते परेशानी उठाबै छथि डायरेक्टर साहब सबके समझाबैमे। साला कचरा जो है सो साला सूत के उठता है। की भेलै? टूटि गेलै, टूटल की छै?